हेलो मिथिलावासी, देख सकै छियै एखन हम पहुँच चुकल छियै फरदाहा और ई रामकुंड छियै। जय जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, हर हर महादेव, जय हो। जानकी न्यूज की जय हो। जानकी न्यूज की जय हो। जय जय श्री राम। देख सकै छियै और देखबै छी अहाँके बर्थडे बॉय के, बर्थडे बॉय, और देख रहल छियै बर्थडे बॉय के सब आदमी जे छै से हैप्पी बर्थडे कहियौ, हुनका आशीर्वाद दियौन। और एखन हम अपन पूरा मित्र मंडली के संगे, और कनि तलवार देखैयौ ने, जे केक काटल गेलै, देखबै छी पहिला बर्थडे देखने हेबै। आइया आइया मार दियौ, देखियौ। जय भवानी। देख लियौ तलवार, देख लियौ, देख लियौ। आबऽ दियौ फोटो में, आबू। तलवार आबू मालिक। इएह तलवार से की कहऽ चाहबै? की जेपी के विरोधी के बारे में की की कहऽ कहऽ चाहबै? चाहै छी? फोटो लिअ, जानकी फोटो न्यूज लिअ। के बहुत बहुत आभार जे एहि अवसर पर हमरा सबके अहाँ मौका देलहुँ, एहि लेल जेपी भाईजी के बहुत बहुत हम आभार छी। जय जानकी। बहुत बहुत आभार। देखलिए कतेक आदमी मिथिला में कहै छै जय जानकी, जय जानकी।